हम श्यामा झा अपने सबके राखी के मंत्र सेहो दै छी, से सुनू जे बिना मंत्र के राखी नहीं बानी भाई के बहिन के। मुहूर्त देख कर राखी बानी जे कोन मुहूर्त में राखी बंधन शुरू छै। आर राखी के मंत्र जरूर पढ़ी, बिना मंत्र के राखी नहीं बान्ह के चाही। भाई के रक्षा के लेल, बहिन के रक्षा के लेल ई मंत्र पढ़ल जाइ छै अपने सबके। ताहिमे मैथिली में, मिथिला में सब लोग के कहै छी, जतेक लोग छी उनका सबके हम कहै छी ई मंत्र पढ़ि कऽ तहन अपना भाई के राखी बान्हब। 3 बेर मंत्र पढ़ब, 1-2 बेर नहीं, 3 बेर मंत्र पढ़ब। पहिले राखी के थारी लऽ कऽ जायब, ओहिमे लड्डू रहैया, ओहिमे दीप रहैया, ओहिमे चंदन रहैया, ओहिमे राखी रहैया। पहिले अपने सब चंदन भाई के लगायब, तकर बाद आरती उतारब, तकर बाद लड्डू खुआयब, तकर बाद राखी बान्हब। राखी जखन बान्हैत रहब तखन ई मंत्र पढ़ब, दीन बंधु बलि राजा दान देहु बलि बलि, दीन बंधु बलि राजा दान देहु बलि बलि, दीन बंधु बलि राजा दान देहु बलि बलि। ई 3 बेर मंत्र पढ़ि कऽ भाई के 3 गांठ राखी दऽ देब राखी में। एकर बाद में राखी बनला के बाद में भाई से दान मांगब, बिना दान के नहीं रहब। चाहे भाई दान लोग लाखों लिख दै छै, दान लोग 2 रुपैआ दै छै, दान लोग 5 रुपैआ दै छै, दान लोग सोनो चांदी दै छै। जकरा जते अवकाश छै तते लोग दान दै छै। ई कोनो नियम नहीं छै जे फलना के एते देलकै तऽ हमरो देत। जकरा जतबे रहतै आँट ततबे नहीं देतै, जकर जते आँट छै तते भाई से दान जरूर लऽ लेब। आ भाई के हाथ से मिठाई अपनो खा लेब, भाई को खुआ देब, तब जाके राखी बान्हब। राखी के बहुत महत्व अइ अपना कलयुग में, बहुत महत्व अइ एहि राखी के। राखी भाई बहिन के बहुत प्यार के राखी छै। जकरा बहिन नहीं छै ओ भाई जे छै से बहुत दुखी रहैया, दोसर दोसर के बहिन बनबैया, राखी बनबैया। लेकिन राखी बनबै छी तऽ ई जरूर याद राखब, जकरा हाथ से अहाँ राखी बनबै छी दोसर बहिन से, ओहि बहिन के अहाँ दर्जा जरूर देबै, गलत फायदा नहीं उठायब ओहि बहिन से, दर्जा जरूर देबै बहिन के दर्जा। जकरा से अहाँ राखी बनबै छी ओकरा भाई के दर्जा अहाँ देबै जरूर। ओही नजरिया से देखब जे हमर ई बहिन अइ, गलत नजरिया नहीं देखब, ओही नजरिया से देखब जे ई हमर बहिन अइ। राखी बनबै छी तऽ राखी पवित्र धागा अइ, पवित्र बंधन अइ। ताहि लऽ कऽ दीन बंधु बलि राजा दान देहु बलि बलि, ई मंत्र के नहीं बिसरब। ई मंत्र पढ़ि कऽ तब भाई के 3 गांठ लगायब। ई वीडियो में एतबे अइ। अपने सबके ई मंत्र वीडियो पसंद आयल हैत तऽ हमरा जरूर कहब, बिसरब नहीं। आ हमरा चैनल के सब्सक्राइब करनाइ नहीं बिसरब यौ, जरूर कहब। और जय मिथिला, जय भोला बाबा।